कोइ छेबो केलै। हमर बुढ़वा ने बुझि जाइ गेलै ओकरा। राम खेलना के अंगना में दुईटा बो छै, एहन के झगड़ा लगा देबै, एहन के दुनू के लगा देबै फुटा फुटा के, ओकरा अलग आ ओकरा अलग। एहन झगड़ा उठतै ने राम खेलना के, देह पर चमड़ी के खर्री उड़ि जेतै, खर्री। दुनू लड़ाइ उठेतै साँझ भोर, हर हर खटखट हन हन दन दन हेतै ने हेतै। एकरा तऽ आलो लक्ष्मी भागि जेतै, सबटा हमरा चलि जेतै, हम धनिक भए जेबै, ई राम खेलना के गरीब बना देबै हम। कनिया छ ना? हाँ माँ। ना सुन ना। माँ बैठे बैठे। तोरा अंगना में के सब छ? बैठे बैठे देना एबे पहिले। केलिए हम की बैठे। सुन ना, अने माथा तू ताकैत रहिह, एतै ने तऽ हम चलि जाइत रहब उठि कऽ। हाँ नहीं, नहि तऽ तऽ हम तोरा इशारा दए कहतै देबै। कते सिखा देलकै। एना ए, सुन ने। माँ ई कते दिल के सोच छै, ई कोनो हमरा सिखबै छै? हमरा तऽ नीके हे बात तोरा सिखबै देखै छै। छियै कनि हमरा बड़ ममत लगैया। वएह तऽ ककरो छ तऽ बेटी छ ने। छियै ने, इएह आबै छै ने, बोल भरोस दै छै ने, तऽ हमरा कनि नीको लगै छै, मनो एना सुन हल ने। लगै छै ने, तऽ ओकर मुँह देख देख कऽ तऽ दिमाग हमर खराब ई भए मौगी जे खबार छ, हँ। ओहि दिना हम चलि आबैत रहियै खेतसँ धान कमा कऽ आ छाहरिमे बैठ कऽ, बुझलह? हँ, नहि आबै छै। हँ, डर होइए ओकर, कहै छै इएह बुढ़िया सुनने रहै, पेड़ा पेड़ा आबैत इएह कहलकै। कहतै तऽ छोड़बै कहाँ हम? हम लगमे नहि बैठलियै। हिनका किछो कहतै तऽ हम ओकरा छोड़बै ने। तोहर जे खेरहा बजै छल, गिलंजर करे गो बाप गो, हम सुनलियै अपने। देखी, ओकरासँ तऽ नीक कनिया छै। आ सब बाजै बजैत रहै कथी आ उ सुन ने, तू ओहि दिना सौतिनिया हमर। आ तू बाजार जे चलि गेल हँ, हाँ। कहै छलै कि एना ओना करतै, कल्ला पर मसाला पीस देबै, पीस देबै। हम कहलियै देखऽ मौगी केहन सुविधा छै, ओकरा कहै छलै कि कला पर मसाला पीस से देबै। देखथिन माँ, हम कहियो ओकरा तक बात कहै छियै? कहले ओकरा एना बारेमे ओना कुछो करतै बजै ने हमर छै? सौतीन, हाँ। झोंट पकड़ि कऽ सौंसे अंगना घिसिएबै। आ माँ हमरा हमरा सुनै सहै छलै से फाजिल भए गेल, आब हम ओकरा नहि छोड़बै। हम बुझलखिन दुआरि ने? खर्रै छलियै ने, हाँ। ठाढ़ा भए कऽ हम सुनि लेलियै। कहलियै कनिया असगर भेटतै ने तऽ कहबै। हे माँ, इएह आबै छै तऽ हमरा नीक नानी बजा कहियो बात करै कनिया। छै ओकरा बारेमे, हमरा अंगनाके बात। हमरा देख कऽ झरकी उठै छै, कहबै छै एकरासँ झगड़ा लड़ाइ केना रहबै ने तऽ ई हमरा अंगना नहि एतै। हमरा नहि नीक नीक हे, बात तोरा खातिर समझेतै। चलि आबै छियै, ममत ने कोइ ने एकरा आशा दै छै। वएह तऽ माँ, हमरा सही भेपै छै अंगनामे। एना सुन, हम पाछुए के बियाह केलियै तऽ कथी हम लबकिए छै? ए, कथी भेल माँ? तू ओकरासँ दशा के दूबर छ, एना ओना करतै, धैले इयर खींच दिअ, तू तहूँ नहि छोड़िह, बुझलह? आब हम नहिए छोड़बै। अखने हम ओकरा ओकरा बारे मे हिनका ओकरा कोनो खराब बात कहलियै? बेजा नहि, सोचलियै ओकरा कहियो। बारे मे? आ तोरा आ ओ दए जब जे हमरा बजै छै। जब ओ हमरा बारे मे बजा बाप रे छोड़ै छै तऽ हम बाप। केना के माँ छोड़बै कहै से की ओहि कहै दिना तोहर तऽ भैया जे एलै, भाय छुतरे धोखा रहबै, कतोर भाय कते नीक आबै छै, हमरो भेंट करै छै। हे माँ, हम जाइ छै दुआरि पर। हम जाइ छियै, बुझलखिन ने तऽ फेर कहतै तऽ कहतै चलि बुढ़िया एतै। सिखबै छै। हँ, हमर नानी कहिह। हूँ, ओहि धो छै हम हे कहबै। दुआरि पर जेतै कनिया, हमर बुढ़वा तेहन खबार छै, हमरा ढाट लगा मारिए देतै। कहले की करे गेल रहे लोग अहाँ टीना वएह खातिर कहै छी जे अखन वएह हमर कहबै। नाम नहि कहिह। कथी लए कहबै ओकरा? ओकरा हम कोनो जरूरी समझै छी कोनो हाँ बात कहि कऽ? कहिए कि हम अपने सुनली। हम अनठेका के ओकरा गारि पड़बै, हम छोड़बै कहाँ? बदला तऽ सुन लेबे करबै। धुआ धुआ के गारि पड़ियो। धुआ धुआ के, हाँ। ओकर नाम नहि लिअ। हाँ, ओकर नाम नहि लेबै तऽ कथी लए हमरा हमरा जा मारतै? कहियो। हाँ गो बाबू गो, तोरा विषयमे जे करै छ कनिया, ओहिना दुआरि खर्रै छै, ठाढ़ भए कऽ हमरा के सुनै छै, बाप रे बाप। केहन गेलै? ओकर कोन घैला घी हरा देलियै हम? ओकर कथी हरण तते केलहुँ? तोहर खिधास करै छ, नैहरा से लए कऽ ससुरा दे कह, तोहर खानदान छै। वएह तऽ तोरा बियाहमे जानै छै। कते सामान देने रहे, हमहूँ देखलियै अंगना। देखलखिन ने? ओकरा बबरियालो न रहत तोरा से ओते धाग देखेतै एकरा से। ओकर छोड़े। बाप माय कुछो नहि देने रहे, हमरे अनला हमरे अनला पर कपड़ा सुन, राखै छै। तू मुँह ओ थूक ले छोड़ राखै छै। तू जे कथी लए? गाल नहि बजबै छ ने तब तोरा चढ़ल जाइ छै। तू छोड़ै छ कथी लए? 10 दिना तू चढ़न, अपने मन ठीक भए जेतै। जाइ छ कनिया। हेतै माँ, जाइ जाइ। जा, निके रहिह। जाइ। कोना छ कनिया? हैया छी माँ, आबू। साग तोड़ै छ? हाँ चाची। एना सुन ने, हमरा तऽ माल खोलै लए छै। हाँ, की भेलै? कथी कहै छथिन? चलि जेबै हम, नहि बैठबै, जाइ छी। कोनो काम छलै चाची से? काम छलै कनिया, बुझलह? हाँ, कहू ने तऽ। एना सुन ने। हाँ, कथी हुलुक हुलुक मारै छथिन? नहि, हुलुक हुलुक नहि, हम कहलियै देखियै कनिया कते काम केलकै है। हाँ, काम तऽ आब रहै छै तऽ करऽ पड़ै छै ने। सेटा काम तोही केलह ने? सब ई बाड़ी के सब हमही देखै छियै, ओ कहियो मुँहो उठा के आबै रे छै? बाप, की कहब कनिया, हे हमरा तऽ कहल नहि जाइए, बैठल कहै छ। हे कनिया, की कहब, हे हमरा कहल नहि जाइ छै। ई सबटा काम तोही करने छ ने? हाँ। कते बाड़ी साड़ी बढ़िया, ई सबटा तोही लगेल हँ? सब कुछ हमही करै छी बाड़ी झाड़ी के। की भेलै, कथी कहै छी? ओहि दिन मजरेटी लगेने रह, ओहि आड़ि पर घास काटऽ गेल रह। हम मजरेटी अपन धान कमबै छियै, अपन सुनै छियै, हमरा कोन जरूरी बजैके। के हम अपन काकी घास है? काटै छियै आ मनसँ सुनै छियै। कहै छलै कि भरि दिन सुतले रहै छै, बाप रे बाप, पलङ्गड़ीके खिजा देलकै। के कहै छली गप सब से? बीरपुर वाली। घई में आगे में ई बुर बीरपुर वाली? हँ, हेगो हेते एकेटा मौगी नहि रहै, 10-12 टा। 10-12 गो के सामने में हम कहै छली। गौ कहै छलै ई बदर कहै खसनी छलै घोचियाई। कहियो नहि उठै छै, भोरे उठै छियै हम गो, अङ्गना घर बाड़ी झाड़ी गोबर करसी दुआरि बथना कुल्हा चुक्का सब हमही करै छियै। चाची देखै छथिन ने कथी करै कहै छै? छलै एको बेर जे बजै छियै, हाँ। खानदान तऽ ओकर नहि नीक छै, तोरा खानदान दए कहै छलै। हाँ, हमर खानदान दए? हाँ। हमर खानदान उपचल गेलै उ। हमरा हमरा बाजि दै छै तऽ हम चुप भए जाइ छियै, ओहि खाबा चुप भए जा। आइ तऽ ओकरा हम देखा दै छियै, आइ घर में उएह रहतै कि हमही रहबै? आ कहै छलै कि कथी? बाबू खाइ छौ। ओकरे बाप के लगेला खाइ छी। कहै छलै हेते खाइ छौ दिनमे 3 बेर 4 बेर, अगो हे हम 1 बेर जे भोरे खाइ छौ, रात तें कहल मान जा बनि जाइ गेल छै दूसरी। जा जाइ छै ता घरमे नहि तरकारी भेटतौ, नहि चटनी भेटतौ, नहि भात भेटतौ, झोली उड़ि जेतौ। तऽ हमरा अच्छा से सब कहले झोली उड़ि जाइ छै, हंडीमे खाइ लए जाइ छै तऽ जेना बजर खसि पड़ै छै। ओकरा तऽ हम देखा दै छियै तोरा, ओहो चाटै लए भऽ गेलै। सुन ने कनिया। हाँ। हमरा माल छै, कहले लोकके माल खुगि जाइ छै तऽ हमरा हरान करऽ लगै छै, भागऽ लगै छै दऽ दिस। आइ जा तक छै हमर चाची घर। हम ओकर बारे में कतौ कुछो नहि, नहीं कहियो बोलल। तू कहला हमरा। कतौ बोलै छियै कि जे घर के बात नहि, छियै, तोरा सन लेकिन के उ धोचियाई के क्या ने गेलियै। तोरा सन के तऽ पुतहुए ने कहियो तोरा बोलियो ने सुनलियै हम। बोली बोली नहीं सुनलखिन, आब सुनथिन। ओहि बोली। दिना कहै छै हम बहरेली ने पानि लऽ, हाँ। कल पर लहैत रहियै, की कहे एना ओना बात तऽ थुथना तोड़ि देबै। हमरा? हाँ, तऽ तब की कहले जाहि दिना हाथ हमरा लगा के थुथना देखा दो, हम उ देख लै छियै ओकरा। से कहले कहै छलै कि मौगी सबके ओकरा कोनो मानै छै, हमरा मानै छै। ओकरा तऽ रातिके येड़े येड़ गड़काबैत रहै छै, भरि राति होइते रहै छै, होइते रहै छै। मैग में आइ तक हमर घर वाला हमर देह में भिड़लो नहि हेतै चाची। कहै छलै ई कि बजर खसौनी आई मटकी कनिया, दाम दूसरी। ओतनी नहि कहबऽ ने तऽ देहमे लाइट नहि हेतै तऽ आगि मरचाइ जकाँ लहरि कथी चलतै। कहै छलै आरो से चाची? कहै छलै कि हाँ। हे गो तेहन के मारि मारै छै ओकरा। हे भगवान, आइ लाज सँ नहि बाजै आइ तक हमर देह में भिड़लो नहि छै। कहलियै तऽ चाची, ई केना ई मोटकी कथी लए हमर घर वाला के देह डाहै छै? बड़ खिधास कनिया तोर। आइ कहै छलै तकरा कि क्या बेर ओकर बाप आबै छै, ओहिना कहले रे मच्छर रुका कहले कहले एकटा धिया ताला बिस्कुट ने ने ये तो कथी ले देबा। ओकरे बाप नहि हमरे बाप ने आबै छै तोरा धिया पुता के दै छै, से कहै छलै। रुक न, तोहर बाप कते दै छौ? बड़ तोहर बाप बाट न फिरै छौ, धनी के आछी। ठीक छै चाची, हम जाइ छी घर, जाउ अहाँ। एने सुन ने कनिया। हाँ। हमर बुढ़बा हाँ। बड़ी बदमाश कनिया, बुझे ने नहि कहियो हमरा छिनियाल रहे, हमर नाम नहि कहियो ककरो। चाचा के? हाँ। ठीके छै तऽ नहि मारते हमरा। हे तोरा देखलियै ने, हाँ। मुँह दू बार है, किछो ना बाजे, कते खानदान घर के कहियो तोहर बोली नहि सुनलियै। बहरेलियै तऽ एहन एहन बात बजलै कनिया, हमरा तऽ की कहू। चाची मन कहै आब हम ओकरा देख लेबै, छोड़ दो। सुन, ओकरे मन कहै छै कखनी जे ओकरा कही सब बात, कहै कि एना ओना बाते झोंटा के केसे उखाड़ि देबै। हमरा ओकरा कहै छै। ओकरा के एक एक झोटा के केस नोच लेबै हम। जाइ छै, हमरे शपथ छै, नहि बाजियै, हमर नाम नहि कहियो। ठीक छै चाची, हम नहि जाइ कहब। छै, हमरा माल खोले लए छै। ई ई बड़ खसनिया तोरा, रुक न, आइए तऽ हम तोरा देखबै छियौ। रह या ई बड़ खसनिया के ई सब घर में कतनो कुछ होइ छै, झगड़ा होइ छै, एकरा फोन काम छै पूरा छिटना टोल में, हमरा मारबे करै छै, पिटबे करै छै। ये 10 दिन के निकल तू आइ भाग। या तोरा हम देखबै छियौ, घर के बात छिटना फिरै छी। ये ना भाग से ले 100 दिन कते भगरै छी, कते भगरै छी? ये के 100 दिन एतिया नहि एतिया तू आइ एतिया न की छियै घर के बात कर छिटना फिरै छी? चोरी सीना जोरी चिलौता। तोरा हम की की बाजा फुरै की की छिटना पड़ै छी? खाद छै, खाद छिटना फुरै छी कथी? गए 100 दिन हम छिटना फिरै छी कि तू छिटना फिरै छी गे? हम छिटै छी कि तू छिटै छी? हम छिटै छियै गल्ला जरा। आज तक तोहर बारे में कतौ कुछो नहि बोलल हेबो। ओ बुढ़िया, तू हमरा बारे में की खिदास कर से कहता ये बुढ़िया न। हां। हम बुढ़िया लग खिदांस कर लिए? कोन बुढ़िया लगे? कोन बुढ़िया का चिन्है नै छी गे? गए 100 दिन हम कोनो बुढ़िया के नहि कहै ले गेल छी। ना माउ छौ त तोर बाप मर गेलो निर्लज। गए 100 दिन तोरे भाय मर गेलो, नहि देखै छी मरै छौ। हमरा छिटै छै ई बुढ़िया के बात सुन के बुढ़िया हमरा कहते बात करके मैं काट के नोट फूट गेलै कान कान गई तोरा ककर बात सुनै छी तोरा सबके के कान भरै छौ क्या हमरा कोई कान नहीं भरलकै ए, जे बोलै छौ से एकटा गप कहि दै छौ कोई काम नहीं देतौ राम खेलने काम देतौ ककरो बात सुनबी तऽ अपने में अपने कटि कटि के मारबी ओकरा भए के तू खो तोरा भए के ऊ खाइ छौ खेबे करबै की छोड़बो कहाँ तोरा तू हम सात पीढ़ी के खा जाओ एकर सात पीढ़ी के खा जाओ तू जे छै हमरा सात पीढ़ी के तऽ 80 पीढ़ी के खेबो तोरे तो 80 पीढ़ी हमहूँ 90 पीढ़ी के खेबो गे ए गई सुन ना यार बात सुन ना 90 पीढ़ी के कोई 100 पीढ़ी के खेतो लेकिन बाबू रे दोनों के सब के सब खा ले लेकिन घर वाला के बच्चा के राख आगू में काम खाली दे तू सन के जे मटकी का हम की कहै छै मटकी के गई ई नाम दूसरी का तो ही सन के ना जी तू ही सन के ना जी कोई फुट्टा मदम मामा गई सब एक सकाम मुंह के लाग छै करिए ए, चल। ठीक है ए, ए रात मार देखै छी महुरा गेल छै से नहि कहै छै चिन्है छै ककरो एखनी ऊ ए, आब यहाँ दिन सब रहि गेल रहे राम खेलना के देखे के गई कहै छौ मोद में ढेला नहि मारी मोद में ढेला नहि मारी बिखा गेलै बे नहा के मारि कते खेलिया हम लड़ाइ उठेलिया ओ बुझै छी ओहिने छै नहि बजै छै नहि बजै हे बौक से बौक बताह से नहि लगी देखै छी गोंगाइ छै से कते नटीन भए गेल छै तू करै छी तोरा सहे के नहि क्षमता छै हमर बोली सब सब दिन खराबे लाग हमर बोली मगर खसुआ ओकर बोली मिठला छै मीठ छियै उ मोर के चाट न कह दे जो बोल सकल सहे। कान जिया सकल चुप कान ना। डाला मुँह ढकिया ना के बाबा के चपर चबा आ, वही से भए जाइ छै धम धुसी भोर से एक भिनसर भनसा कए के खाइ छी आ दुनू घर में दुनू ताजा पलंग के तोड़ैत रहै छी वएह सब करै सब घर मुंडा सब बनल का तरवा करे लगे तरवा क्या करू अरे पकड़े लगल छै कथी पोलियो मार ए, दे ठीक है ठीक है जो बैगन के तरवा ओकरो लग राखि देना चाही हम बनेली त हमही खेबै की ओकरा लग राखि हम देबै पकड़ा गेलै बात कतऽ से ई बात ये छै ये हम एही पार की वही पार ओकरा नहि भेल बाप से भेंट करेलिए ने तू नहि बुझबी हमरा घर में चुगली वएह आदमी लगा से हमर आत्मा कहै छै भीतरी कहै छै तू देख तोरा तऽ ये नहि हम बाप से भेंट करेलिए अरे की बुढ़िया कहतै, छोड़ कोनो बात अरे रहे की भेलै रे की भेलै चुगली लगे ना की भेलै ये तोरा सब कहिया के छोड़े भेलै की छोड़ रे की कहै छै तोरा कहिया के की कहै छोड़े छै? तोरो अखने हम अरे, कंप्यूटर भेलै उठा की रे? जा ना तू की भेलै चुगली के अरे भेलै की रे करै छी से तू की बुझै भेलै छी की रे? तोरा अरे भेलै की रे भेल की भेलै से हम बुझबै अरे सुन न सुन न भेलै राम खेला भेलै सुन न रे अरे सुन न रे और तू कहै छी अरे ना ना सुन न की हटा ना पहिले अरे न भेलै चुगली की ला तो चुगली अरे उठे काठी भेलै काठी जल्दी उठ अरे अरे चल, ना चल। अरे कह न हमरो है तेरी तू ये नीक ये कभी काने रहै छी तू सब की केलही एकरा में अरे की ककरा कहली हाँ? अरे भेलै की? चुगली व्यापारी गए कहिया के जो कहना चाहम तोरा की भेलै की चुगली व्यापारी करै छै नहि देखै छी बुढ़िया के अरे तोरा आगू आबै छै ये बदला बारम कल के नहीं हमरा कदरे ओई मर गेला उ मर गेला की दोसर गई। बियाह दाम नहीं आबै छै तोरा की अब की करल जा कॉल गई ई बढ़िया कल के एकरा बारम घर फूटे या गबार लूटे ए। बुढ़िया चुगली व्यापारी ये हाँ? आब 80 बरखा बूढ़ भला तब या ना या ना की धमोर लै छी तू या हार उधर अरे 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 बुआ हम कहियो ने तोरा अंगना में आबै बात सब बुझै के नहीं तू तऽ बुझ छियो अखनी सुबह बाद मां कह दी कते निक से हमरा सब कह दे एकरा बारे में सही की ना है? नहीं कहते की? एकरा हम कहियो तोरा अंगना एलियो ओइ दिना नहीं हाँ, कहते हाँ, दे दा छै नीक नहि हेतौ दुनू आ ये कहलखिन नहि कर बारे में की ए नहि कहना छै अरे नहि झूठ मत बोल ए सुन अच्छा सुन सुन बुझ गेलिए तोरा कहने रहिए जे राम खेलना अंगना में तू भूलियो के नहीं दिया नहीं आबै छै हम 80 बरख प्यारो नहि दै छै हम एकरा आर से बात है ना, ना, तू अखनी 80 वर्ष बूढ़ भेला तऽ लोक सत्संग में प्रवचन में सब चीज में लोक के शिक्षा दै छै आ नीक बात कहै छै जनचेतना कार्यक्रम करै छै आ तू घरे घरे झगड़ा लगन जाए झगड़ालू बुढ़िया बुढ़िया के अरे व्यापारी गए घर बिगाड़े के जे बूढ़ी आ पेट बिगाड़े बूढ़ी घर बिगाड़े घर छी बिगाड़ लिअ घर तोरा घर नहीं, गाली ना हमरा ए, नहीं, ए, नहीं, खड़ा हटाओ। करी बुढ़िया ए, तो ले सो सो देखी एकटा एकरा मारा एकरा हटाए ए तोरा हाथ मोर भी तू देखी रहो। नहीं समझै छौ तऽ जरो नौकरियो चाकरियो राखि दिए कोने गेलै रे? हैया या ना कोने गेलै रे? या ना गेलै कोने गेलै? सुझ है नहीं छौ या ना छै आगू में है है ना हैया दै सुझ है नहीं छौ कोने गेलै रे? बात न पकड़ी कोने हरे तोरा एखनिए हम लक्ष्मी कोने एकरा गेलै जान रे? छोड़बै हम अरे ए कोने दै कही ना अरे कोने गेलै? ओकरे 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 सुझै छौ मारे ओकरे अरे कहाँ अरे कोने गेलै? नहीं हैया छौ हैया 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 ठीक आइ, है आइ, तऽ घोड़ा के हैया। ए देखी गो बा गो बा अभी तऽ हमरा खून कर कोने गेलै? बुढ़िया गेलो भाग तू खून कर ये लोग का जल्दी जो दवा जान नहीं छोड़बै छोड़बै यार। ये ई तऽ अपने आर के मारै छै आबि के ई तऽ कोन कोन मानुस दवा छी से तऽ बूढ़ सन भाजे ने छै मूल बात छै कि बुढ़िया नहीं समरे छै एकरा नहीं समझै छै नहीं गुदा नहीं छै केहन मन बदला के बात सुन के हमरा मार लगे ना अनकर बात सुनबै इहो तऽ वएह कर लगे ए सुनू ओए ककरो सिखेतै भात खाइ छियै ने गुह नहि ने खाइ छियै कथी लगे भात खाइ छियै ने हाँ। भात खाइ छियै तऽ एते चौर मनक मन डलाम के डराम पचैया एकटा गप कोइ कहै छै तऽ हमरा कान मे नहि देल हैया ओ नहि पचैया अपने में अपने काटा कटिया बीच में मारल जाय राम खेलना चोट लागल दीदी हम कान पकड़ छी